यही माटी से सोना उपजे, यही माटी से हीरा मोती रे। रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे, रोटी रे। क्यों झुनालाल भाई? यौ चुनालाल भाई, आओर यौ, सब गैस खत्म भऽ गेलै जे चारा लऽ जा रहल छी। की कहू, पुतहु सब या ने हमर तते ने खपत कऽ दिया गैस के, ते जलावन हमरा लऽ जाय पड़ैया। ओ से बात छै ना? हाँ, बड़का दक्षिण नहि होइया? हाँ। ओहिमे कोटा वाला चावल चढ़ा दै छै। से एक घंटा लागि जाइ छै सीधे। बुझियौ बुझियौ। तऽ तें खपत भऽ जाइ छै। आइयो झुनालाल भाई, हाँ। बड़का बड़का डेकची जे गैस पर चढ़ा देतै, उ तऽ गैस ऑटोमेटिक है, जल्दी ये खत्म भऽ जेतै। तऽ उ तें भऽ जाइ छै, तें छोड़ि देलै गैस के। तें जारन लऽ जाइ छी। 15 रुपये के जी बतेलक हमरा। ओ 15 रुपये किलो देलक? हाँ। अरे बाप रे बाप, बड़ा महंगा छै ई। अहाँ कतऽ चललहुँ? झुनालाल भाई, हम कतऽ जायब, ढोरबे बाबू के दरबार में रहै छी, ओतै अपन फूल तूल कमा दै छियै, कनी बाड़ी झाड़ी के एम्हर आम्हर कऽ दै छियै, आ ओतै से हमर जिंदगी कटैया। चलू, अहाँके बढ़िया यऽ, लगल रहू। हाँ। हम चलै छी। ठीक है ठीक है, चलू, हमरो लेट होइया, हमहूँ जाइ छी। बाबू, हाँ बाबू, लेकिन बड़ा सुनबो नहीं करे। हाँ। बुझ जो कि हम अंगना से निकलै छी कि सोचे बाबू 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 किलोल केने रहैया। बाबू। की भेलौ तोरा? कल स्कूल जाइ छी, हमरा 5 रुपया दा ना। आइ गे, तू हर हमेशा जे हमरा से 5 रुपया 10 रुपया मांगे छै, तू आब कोनो बच्चा रहले जे हर हमेशा मांगे छै? हम तो बुढ़िया भऽ गेलियै ना, दो ना 5 रुपया, इमली वाला चॉकलेट किनबै बाबू। हर हमेशा पैसा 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 केने रहैया। हाँ, इमली वाला चॉकलेट खेबे, झिमली वाला चॉकलेट खेबे, गोलगप्पा खाय के मन करे तो कहै छै बाबू पैसा दे। हाँ, हर हमेशा तू पैसा मांगे छै, हमरा पास रहत तब ने दा देबै। ना, दै छै कम, सुना दै छै ज्यादा। दसो 5 रुपैआ राखै छी तऽ तू यहाँ लऽ लै छै। आँय, तू यहाँ लऽ लै छै, हम चाहै छी। लेबै ना? आय चॉकलेट खेबै, गोलगप्पा वाला अभी। लेबै तब ना फुला के घरे खेबै। अले। हाँ। ले 10 5 रुपैआ। मांगलियै 10 रुपैआ। बाबू, जाइ छियै, गोर लागै छियै। जा। जाइ छियै पढ़े। हाँ, देर से आइबो तऽ चिंता नहीं करिहे। एतेटा भऽ गेलै हमर बेटी, लेकिन एकरा बचपना नहि गेलै। हाँ, लेकिन जे बात छै, हाँ, बेटी के बढ़े में समय नहीं लागै छै। हाँ, बुझहक 13-14 साल के हमर बेटी छै आ जेना लागै छै कि कते जुआन भऽ गेलै, कते साल के भऽ गेल हेतै, तेना भऽ गेलै, जेना लागै कि 20-25 साल के हेतै तेना भऽ गेलै। जा जा। केताय केताय, कते मोटा गेली हो से एगो सीढ़ी पर नहीं हमरा चढ़ल जाय। आय बुझौ त पातर दुबर रहती रह त सटाक सना चढ़ के चार गो घिउरा तोड़ लेती रह। आ हमर बेटी जे स्कूल गेला त कहलकै, माय गे, हम अयबो ना स्कूल से त दालि भात तरकारी बना के रखिए। देखै छियै चढ़ के, गे my गे my, नहीं चढ़ल होइया हमरा। ये कैला जान गमबै छी? गिरम तऽ कदीमा लेखन फूटि तऽ जाय। दूर जा, केहन बात अहाँ बोलै छियै? आँ, हमरा अहाँ कदीमा किया कहै छी? हम कदीमा छी जे हमरा अहाँ कदीमा कहै ये छी? दीदी, कदीमा अहाँ नहि छियै। देख, सीढ़ी पर कैला चढ़ैत रहलखुन हँ। ये दियादिन, की कहू, देखै छियै हमरा छप्पर पर कते घिउरा फड़ल छै? आँय? तऽ मारि लटकल है। हाँ, घिउरा, ये दीदी। हमर बेटी के घिउरा के सब्जी बड्ड नीक लागैत रहै छै। हाँ, हमर बेटी स्कूल गेल है, कहलकै कि माय गे, हम अयबो ने तऽ हमरा घिउरा के भुजिया बना के दिए, दालि भात घिउरा के सब्जी। ताहि दुआरे चढ़ै छलै। की कहै छी, सीढ़ी पर हमरा चढ़ल नहि जाइ। ये दीदी, तऽ अहाँ से नहि सीढ़ी पर चढ़ले तऽ हम चढ़ि कऽ तोड़ि दू? हम अहाँके बुझै छी, अहाँ घिउरा एनाही नहि तोड़बै, अहाँ टैक्स लेबै, टैक्स। अच्छा, अहें कहियो, अभी बगैर टैक्स के कुछ हो रहल है गांव में? अच्छा ना, हमरा चार गो घिउरा दे दे, हम अहाँ के तोड़ देब। जाओ, चढ़ चढ़ के तोड़ लिअ। ए, लेकिन दू गो तीन गो देब। हाँ, जादे नहि मालूम देब। फेट के बना लेबे सब्जी। ठीक छै। आइया दीदी। कथी कहै छियै? कहै छी। हाँ। एगो बात कहू, गुस्सा नहीं ना मानबा? अरे, हम किया गोसेबै? ये आय। ई पहले लोग के तो कहै छी। लो, हे हाली हाली तोड़ लिअ, जल्दी जल्दी। ये दीदी, अहाँ के फोफी तऽ जुआन हो गेल, शादी ब्याह करबै कि नहीं ये? ए, आइये अहाँ केहन बात बाजै छी? हमर बेटी अखन ते 12-13 साल के, अखन ते हम बियाह कऽ दू? के। आय, अहाँके कहै के मतलब की या? ये दीदी, 12-13 साल के नहीं लगे छै, देखै छियै जर जुआन हो गेलै आ दिन जमाना खराब है, बुझलियै? शादी बियाह कर ले तऽ नीक रहत ना। आ हम नहि अखन बेटी के बियाह दान करब। ओनाही हमर बेटी जवान भऽ गेलै है, खाय है, पिए है, मोटगर टटगर है, तें नहि लागै है ये। आय, अभी हमर बेटी के उम्र नहि लिअ, भेलै लिअ, बियाह लिअ, शादी करे के। आइया। घिउरा तोड़ू चुपचाप से। नीक बात कहै छी ये दीदी, दै दियादिनी छी ने ताहि से समझबै छी। आजकल पढ़े लिखे के ने गाँव घर में देखे छियै बेटी जर जुआन हो जाए, शादी बियाह कर दे, अपना ससुरा चलि जाइ है। हाँ, ऐसे ससुरा नहीं। चल जाए है बेटी है हमर, आ माथा के बोझ अहीं के बनि गेल। अरे माथा के हमरो तऽ जैधी न है ये। आ ये आइए दीदी। आय। एगो बात कहू, हमरा तऽ हंसी लगैया देख के। कथी? भाईजी जे जितना खाइ छथुन ने, हमरा बुझा पूरा अहें में चलि जाइया ये, कि अहाँ मोट महल भेल जाइ छै आ मोट भाईजी मलंग भऽ जाइ छै भेल तऽ कि अपन से के कमाइ खाइ छै, आ दोसर के कमाइ नहि खाइ छियै। आ ये बहिन भऽ गेल कि आरो तोरू? ए, नहि ये बहिन, बहुते घीरा टूटि गेलै, उतरू नीचा, आउ आउ जल्दी आउ। एगो लिअ, एगो एगो ई बला। लाउ, जल्दी उतरू। ई तऽ बुझियौ कि दू साँझ हम सब खैबै, कते ने अहाँ घिउरा तोड़ि देली। ये बहिन, बड़ा घिउरा फड़ल छै, एहिके चलते हाली हाली तोड़ि देली। नीक भेल ने, अभी खायब, रातिमे खायब। हाँ हाँ। लिअ। लिअ। ये ई कथी दै छै ये? फेर दम मुँह निकाली, ओते मेहनत से तोड़ लिए, इएह दूगो लागी। आ ये तऽ कते दू अहाँके? कते मक्खनिया छी, कहियो अहाँ से टूटैत घिरा तोड़ि देली तऽ केना करे लगलै कि दैया के दैया। दो बूंद शराब पी कऽ हर रोज गुनगुनाबै छी। दो बूंद शराब पी कऽ हर रोज गुनगुनाबै छी, सपना में कनिया रोज अबैया। सपना में कनिया रोज अबैया, लेकिन हकीकत में कुमारे में मुस्कुराबै छी। वाह मालिक, वाह वाह वाह! आ तऽ समय बदल गेलै, शायरी से शायरी कहि के, वाह! मनसुखा। जी मालिक। अरे एते बड़का आला सेठ हम छी, ऐं आलीशान बंगला या, नौकर या चाकर या, हमरा हवेली में कम से कम 156 जे नौकर खटि रहल हन। धन दौलत के कमी नहीं है, लेकिन एकटा कनिया नहीं छै हमरा। तैं दुआरे हमर ख्याल ठीक से नहीं कोई रख रहल हन, ठीक से नहीं रख रहल हन। मालिक। हाँ। हम तऽ अहाँके एक पर एक सुन्दर लड़की दिखेलहुँ, ओ सुन्दर सुन्दर लड़की पर अहें छाड़ि दै छियै। ए मनसुखा, तोहर की मतलब हौ? आँय, कि कोनो आयरे गैरे नथु खैरे के अपने घर के रानी हम बना लियै? हम्म? रे, हमरा पजरा में बैसऽ वाली हमरा बराबरी के हेबाक चाही, ओ सुंदर जे हीरा नहीं तो होय, हीरा नहीं चम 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 करे। मालिक, अगर अहाँके आदेश छै तऽ हम अंदर आबि सकै छी? के छै रे? के छै गेट पर? चुनालाल कक्का। सुना ना, बजा बजा होगा। आउ कक्का, आउ अहाँ। ठीक छै, ठीक। मालिक, गोर लगै छी। सब काम कऽ देलहुँ हम, एकदम फुलवारी के एकदम चमका देलहुँ हम, बढ़िया जगह। सोना लाल जी। हाँ। बैस बैसो। नहि मालिक, अहाँके पजरामे हमर बैसैके औकात नहि छै जे अहाँके पजरामे हम बैसी। अरे हम कहि रहल छी ना। अब बैस। अरे नीचा में नहीं, नीचा में नहीं, ऊपर में, ऊपर में। हमर अहाँ जे फुलवारी के नीक जकाँ कमाबै छी, कोरियबै छी, पानी पटाबै छी, हम्म? आ अहाँके मालिक के ख्याल रखऽ वाली, सहारा देबऽ वाली अखन तक नहि भेटलै, ताहिके बारेमे अहाँ सोचलहुँ? आइ तक सोचलहुँ? मालिक, हम अहाँ लग एते दिन से काम कर रहल छी, लेकिन अहाँके मनके भावना हम अखन तक नहि जानलहुँ। अहाँ की कहै लए चाहै छियै? देखू सुनाला, अहाँ हमर फेवरेट आदमी छी, ताहि दुआरे पूरा राजपाट के चाभी अहीँके हाथमे रहैए। रे, अखन तक कते समय भऽ गेल हमर शादी विवाह नहि केलहुँ, ताहि दुआरे कहै छी एकटा लड़की ढूँढियौ हमरा खातिर जे हमरा बराबरीमे होय। मालिक, अहाँ लेल कोन एहन लड़की ढूंढिए जे यहाँ पसंद करबे? केहन चाही अपने के लड़की? हमर लेवल नहीं देख रहल छी केहन छै? पर्सनैलिटी पोजीशन के हिसाब से हाई फाई क्वालिटीदार होय, चमक दमक होय, पूरा हीरोइन नाहित रहे से चाहिए। मालिक, किछु कहै लए चाहै छी, अगर गलती हेतै तऽ क्षमा कऽ देब। मालिक, गरीब घरके लड़की रहतै तऽ चलतै, आ ओ नहि तो मालिक अहाँ गरीब घरके लड़की से थोड़बे विवाह करबै। चुनालाल जी, ई केहन अहाँ बात कऽ रहल छी? ऐ कीचड़ में कमल खिलै छै, हमरा कमल चाही, कीचड़ से हमरा कोनो मतलब नहि छै, कोनो मतलब नहि छै, बुझलहुँ? हमरा कहैके मतलब ई है कि लड़की सुंदर, सुशील, राजकुमारी जकाँ लागे, जे हमरा लग में बैसे तऽ कहे हाँ ढोरापुर के ढोरबा जी का पत्नी है, ऐसा होना चाहिए, बुझलहुँ? बात रहलै गरीब और अमीर के, तऽ ओ गरीबो के हेतै तऽ ओकरासँ विवाह हम कऽ लेब। अहाँके मनके भावना हम बुझि गेलहुँ मालिक, बुझि गेलहुँ। एहि बात पर जरूर विचार रखबै। कतऽ रहि गेलखिन से अखन तक नहि एलखिन हँ? आँय, खाना पीना बना के तैयार कऽ देलियै हँ आ एते देर लगा देलखिन दरबार मे। आ हमर फोफियो दाइ अखन तक नहि एलै हँ। सब दिन सवेरे सकाल चलि आबै छलै हँ, आइ पता नहि किया एते लेट भऽ गेलै हँ। आँय, आबि जेतै रहए तऽ खाना पीना खा लेते रहए दाइयो हमर। आ बुझब तऽ माय, माय गे। दाइ, हम चलि एलियै। आबि गेली? खाना बनबिते छी? खाना बनि गेलै, बनाबते नहि छियै। ओ, कथी कथी बनेली माय? दालि भात। आ तोहर कौन सा सब्जी फेवरेट है? हमर फेवरेट? हाँ। हमर फेवरेट तो घिरा के सब्जी है। हाँ, तो घिरे के सब्जी बनेलिए। हाँ। हाँ। आगे मोटी, तू चार पर केना चढ़ के घिरा तोड़ ली है? बुझली, हम चार पर चढ़ सकलिए है। आँ? तो फिर केना टूटले तो? छत्तरपुर वाली नहीं हौ, सएह तोड़ देलकै। लछतरपुर वाली चाची? हाँ। घिरा तोड़ देलको? हाँ। कहलिए तो चाची लेने होता। लेलकै ना, चार पाँच गो घिउरा लेलकै। कियाकि चाची के बड़ पसंद छै घिरा के सब्जी। ओकरा टैक्स चाही ना। माय, बाबू ने तो खाए हो। कहाँ एलखुन अभी तक? आँय? अच्छा। तूहो लेटे के अइले, अखन तक तोर बाबुओ नहीं एलखिन। जब खाना बन गेल तो बाबू जरे खैती ना। कहलियो तू कपड़ा सब बदल के आब, हम तोरा ला खाना लगा दै छौ, जा। ठीक छै। जा, जल्दी जा। अच्छा ठीक, हम कपड़ा बदल लै छियै। हाँ, जल्दी बदल ला। कहाँ गेलहुँ अलिया? अरे बाप रे बाप, की करै छी? आबि गेलो? देखै छै जे भात पसाबै छियै। बुझा, भात पसबै छी? हाँ। आ भात पसा के कनि एम्हर आउ, कनि गप कोनो करबाक काज यऽ। छै से? हँ, काज छै ने, आउ ने एम्हर। अच्छा, आबै छी, आबै छी। जब 2 मिनट लगतै हमरा भात पसाबै मे। जय श्री। कहलहुँ कि की बात छै, बाजू ने। आय। कहलहुँ हाँ। कि अपना बेटी के विवाह हाँ अगर ढोरबा मालिक से करवा दै छियै तऽ केहन रहतै? यौ, केहन बात बजै छियै? आँय, ढोरबा मालिक अपना बुआ से बियाह करतै? कखन तो नहि शादी करतै। ओ कहाँ ओते बड़का जिम्मेदार छथिन? आँय, और अपना सब कहाँ गरीब। बात हमर कहै के तात्पर्य ई छै हाँ। कि आइ ढोरबा मालिक के मन के टोलियै, बुझलियै? अच्छा। तऽ ढोरबा मालिक कहलखुन सबटा बात से देखक, अगर बढ़िया सुशील सा लड़की संस्कारी मिल जायत तऽ हम करै लए तैयार छी। तऽ करै लए तैयार हाँ। छथिन तऽ ऐसे खुशी के बात की छै? माय, ला खाय लए दे। बाबू, तू आबि गेल? हाँ हाँ दाइ। अब तऽ की बात चलै छलै माय गाय? कथी बोलै छली तू सब? गे दाइ, बाबू कहै छलखुन कि तोहर बियाह कऽ के तोरा सासुर भेज देथुन। हमर बियाह? हाँ। बाबू, केहन बात बजै छ? आय, हम अखन तऽ बियाह करे वाली भऽ गेल, अखन सातमा में गेबे केलियै हन। आय, मैट्रिको नहि देलियै, अखन कुछ पढ़बो नहि केलियै, हमरा तहिया बियाह के बारे में सोचै छ? दाइ, अरे बियाह के बादो मैट्रिक के परीक्षा बेटी दै छै। आँय, अरे बियाह भऽ जेतऽ तऽ मैट्रिक के परीक्षा दै में और सुविधा भऽ जेतऽ, कियाकि जतऽ मैट्रिक के सेंटर तोरा पड़तऽ ओतऽ पाहुन जाके तोरा परीक्षा दिया देतऽ। आँय? बाबू, गे माई तू ना समझबी ना बाबू अरे के कथी समझैये हम बाबू के आय अरे बाबू तो सही बात कहे छथुन अरे शादी बियाह भ जेतै तऽ हमरो सबके माथा पर के बोझ हटि जेतै के मतलब कि बेटी बाप में के खातिर बोझ भ जाइ छै कि जे जल्दी से जल्दी चाहे छी तू सब हमरा घर से भगा दिया अरे दाई ऐसन कोनो बात नहीं छै अरे जे परंपरा छै उ परंपरा हमरा सबके निभावे पड़तै कि नहीं आ आ मुंह नहीं लटकाबा खाना पीना निकाल दै छियै हमर बेटी खाना पीना खा लेतै एते सोचै के कोनो जरूरी नहि छौ उठा चल, उठ खाना पीना लगबै हन माय तोर खा ले दुनू बाबू बैस के खा ले छी कहलहुँ मालिक आइ 15 गो लेबर काम पर नहि आयल 15 गो लेबर काम पर नहीं एलै हाँ नहि रे ओकरा सबसे क्लियर बात पूछ क्लियर पूछ कि काज करते कि नहीं करते काल्हि एतै ने तऽ पूछबै हम क्लियर कऽ अपना देबै। मन से जखन कहीं छुट्टी कऽ लै छै आ हमरा पतो नहीं लगैया ठीक है दऽ दिअ ओकरा से पूछ क्लियर बात मालिक अब गोर लगै छी किछु अहाँ लग प्रस्ताव लऽ कऽ एलहुँ हन ओ चुनालाल जी जी बाजू बाजू की प्रस्ताव छै पर्सनल बात छै मालिक पर्सनली बात है तऽ बाज ना मालिक हम तऽ ई बात अहाँ लग कतेक डरि डरि के कहि रहल छी हमरा नहि होइ छल कि अहाँ ई बात स्वीकार करबै कि नहि करबै लेकिन अहाँ जे ओहि दिना कहने छलियै गरीबो घरके रहतै लेकिन सुन्दर सुशील सा रहतै संस्कारी रहतै तऽ हम करै लए तैयार छी तेँ ई बात हम कहलहुँ मालिक भले हम गरीब छी लेकिन हमर बेटी बहुत संस्कारी या सुशील या हाँ मालिक एक बार अपने चल के देख लियो अगर पसंद आयत तऽ अहाँ कऽ लेबै विवाह ठीक छै चुनालाल जी सबसे पहिले अहाँके बचिया के जाके हम देखै छी यदि ओ हमरा विवाह के योग्य होतै तऽ विवाह ओकरे से हेतै एगो बात कहू कहू ना कनिया सुनलिए फोफी दाई के बियाह के लगेलिए हन हाँ कनिया कोन गाँव कोन गाँव कहली कि अब अहाँ से हम कोन बात छुपाउ हाँ बोलू ना ए, घरवा मालिक नहीं छथिन हाँ। आ हुनके घर पर काम जे करे छलखिन हमर दुल्हा हाँ हुनके से शादी होते हमर दाई के ये की बात बोले छे ये देखियो तो फोफी दाई कहाँ 12-13 साल के आ मालिक के तो 50-60 साल के केना अहाँ ओकरा से बियाह करू एको ठोपिया जे मिलते ये अब की करबै आँय कहै कि आब हम ओते अमीर छी जे अच्छा घर दुआर खोजि के बियाह करबै आँय हमसब तऽ अपने गरीब छी हम तऽ सोचै छी कि केनाहु हमर बेटीके बियाह शादी भऽ जायत आ अपना घर दुआरमे हमर बेटी बसत ये दीदी गरीब छी तऽ गरीबे लेखन बियाह करते निमन लड़का खोजि कऽ जेहन बेटी है तेहन दामाद खोजि कऽ करती आँय आ क्या सब रुपया पैसा कुलो पर बुढ़वा से बियाह बेटी अरे के ऐसा करै कोनो छियै? बात नहीं छै हमर बेटी आँय? शादी कऽ के जेतै तऽ ओहि घर में राज करतै रानी बन के रहतै करतै, घरवा मालिक कते अमीर कहाँ गेलहुँ फोफी के माय हाँ कहाँ गेलहुँ मालिक सब एलखुन हन कुर्सी लाउ तऽ कुर्सी लाउ हाँ लाउ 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 जल्दी लाउ लाउ कुर्सी लाउ। आइयो मालिक आइयो बैसियो बैसू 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 चाय पानी के व्यवस्था करू ना व्यवस्था करू आ दाई के तैयार करू जल्दी से अच्छा ठीक हाँ। ठीक छै जल्दी करू जल्दी करू मालिक आबै छथिन अये फोफी दाई अहाँके तऽ लड़का वाला देखे आयल है ये लड़का वाला हाँ की ये कहै छी चाची सच्चो कहै छी अहाँके बाबू ने काम करे ढोरबा मालिक के हियाँ उएह ओकरे से अहाँके शादी के लागेला खन हाँ ढोरबा मालिक से हमर शादी हाँ हे भगवान चाची हमरा ई सब के बारे में तो कुछ पता नहीं हाँ अहाँके की पता रहतियै अहाँके ये जे की 12-13 साल के तऽ अहाँ छेबे करियै खाय पिए पर अहाँ बढ़ि गेलियै तऽ जर जुआन लगै छी देखे में अहाँके माय के जलिया जे मारि देने आँखि में ओकरा रतौनी धोले ने ने सूझे कि फूल सन के बेटी के उ 60-70 साल के मर्दाबा के गर्दन में फसरी लगबैया अहाँके ये दाय अहाँ एको बेर ने माय के किछो कहै छियै चाची हम तो बाबू के मना के लिए माइयो के मना के लिए कि हमरा बियाह शादी नहीं करे के अखनी हम पढ़ब लेकिन हमर बात नहीं बुझे अरे, अहीं समझाबी ना हमर माई बियाह शादी तऽ होइ छै ये जे रहै छै लड़का लड़की के एक रंग तऽ नीक लगै छै देखे में राम सीता के जोड़ी लगतै ई केहन जोड़ी लगतै बाप बेटी लेखन लगतै देखे में गे दैया गे दैया चाची हमर बात नहीं बुझे दाय कहलियो कि पानि लऽ के जा लड़का वाला एलखिन हँ हम नहीं जेबो किया अनाइते हाँ ये दीदी ठीक है तऽ कहैया फोफिया है अहाँ के बीच में बाजै छी है, हम कथी बीच बाजै छी नीक बात कहै कहलो छी उठा तऽ उठा उठा पानि लऽ के जा आ कहलियो कि जे पूछतो सएह जवाब दियहु अपना मन से लबर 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 नहीं बाजिया के जाइते मातर प्रणाम करिहा उठा उठा ता चल चल जल्दी चल ई ले ला उठा अच्छा से कपड़ा सरिया उठा पानी उठा चल ई यहाँ से नीक नहीं करै छै दीदी अपने बेटी के साथ एकदम छी चलू ए, दाइ अहाँ चलू चुपचाप से रहू कहि दै छी नीक बात कहै छी ये कथी अहाँ दीदी हमरा नीक बात समझा बेटी यहाँ कहते से कि बेटी गाँव हमर है घर तऽ में हम न सबके सोचब हम बेटी के की करबै नहि करबै कहाँ गेलू ये ए, जा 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 ये एली कऽ एली देलहुँ एली अहाँ सब जल्दी सुनाउ ने मालिक बैसल छथु दाइ ठीक से ठीक से लो अब आ दाइ अब आ। अब आ। पानी रखो पानी रखो दाक दाक मालिक मालिक के दाक लगा लगा पानी लगा ठीक छै इएह हमर बचिया भेल मालिक अति सुन्दर अति सुन्दर बहुत सुन्दर छै बहुत सुन्दर छै सुनल बाबू अरे यहाँ के बच्चा पानी फेंक किया भागल मालिक मालिक बच्चा छलै डरा गेलै डरा गेलै जाइ छियै समझा दै लए जाइ छियै अखन तऽ हम समझा सुन सुन अरे कते उम्र के है यहाँ के बच्चिया कते उम्र के है मालिक ओना तऽ उमर बेसी नहि भेलै 13-14 साल के हमर बेटी छै हम जाइ छियै समझा के हम आबै छी तुरते 13-14 साल मालिक मारू जांग में ताली अरे 13-14 साल के बच्ची आई है कर दो गेताय गेताय गेते बड़का मालिक अइले हमरा घर पर एकरा से शादी करेला आ से धोची हमर नाक कटा देलक नाक कटा देलक मोर तो एकरा कपार फोड़ दिउ कपार फोड़ दिउ कहाँ गेल मन जो हैया पाँच पाँच पति दाइ दी तऽ सबसँ पहिले मौगी तोरा दाइ देबो हैं तू किया ने पहिले समझा के रखली के हैं जे एते बड़का नाक कान कटबै पर लागल हम समझलिए ना अपना जर के तो हम बड समझलिए लेकिन की करू नाक कान हमरा कटा देलक कतौ के नहीं छोड़लक हमरा कतौ के नहीं छोड़लक की सोचे थे तुम मालिक हैं? ये को रति संस्कार नहीं छे चुनालाल बेटी के की सोचे थे की सपना लऽ के आयल छलखुन मामी ले अतऽ हैं? आ की सोचे थे ते अंगना में बैठ के बाबू बाबू हम ई शादी नहीं करबा हमरा दूल्हा पसंद नहीं आ नहीं हम करबा ई शादी बाबू सुन लिया की कह रहल अहाँके बेटी हाय चुप तू सब चुप ई शादी केना नहीं करती अरे जेना हेतै तेना एकरा शादी करे पड़तै आ हो आय के आय हेलो मालिक की विचार बनलै अपने के विचार की बनते चुनालाल जी अरे अहाँ के बेटी तो अते सुंदर या अते सुंदर या कि देखते मातर जे हमर दिल खुश भ गेल जे सोचने रही से पूरा भ गेल अब अहाँ के बेटी से हम विवाह करे ला तैयार छी विवाह करे ला तैयार छियै हाँ जय माँ भगवती लेकिन लेकिन मालिक कहलहुँ हम तऽ गरीब आदमी छी हम तऽ किछु दैयो पायब नहि अहाँके अरे हम लेब तब ने अहाँ देब आय हमरा किछु नहि चाही बस अहाँके बेटी और किछु नहि चाही हे माँ भगवती हे माँ भगवती तू हमर पुकार सुनि लेला सुनि लेला तू हमर पुकार जे मनमे सपना छै उएह आखिर भेल उएह आखिर भेल हे मालिक से हमर बेटी के विवाह भऽ जेतै तऽ हमर बेटी जिंदगी भरि जिंदगी भरि खुश रहतै जिंदगी भरि हिनका धन सम्पत्ति ऐसो हराम करते हमर बेटी ऐसो हराम करते जय माँ भगवती हमारा बेटी के विवाह एहि मालिक साथी लगा देला बाबू, बाबू, हमें घर में नहीं रहना। हम तोरा सबके बिना घर में कोना करे बाबू। तोरा साथे जब मारे जब हम नहीं रहबे घर में अकेले, हम नहीं रहबे। बेटी तू कैला काने छ? अरे ऐसे तो इहा तोहर संसार भेला, इहा दुनिया भेला, इहा घर भेला, इहा द्वार भेला। अब एहि बाप के बिसरि जा, आ जे पति आ ओहि पति के लऽ कऽ रह। जे जे कहथुन से से तू करिह, से से करिह। बेटी कोनो तरह के पाहुन हमरा बुझाइ तोरा दुख तकलीफ नहीं देता, नहीं देता। बेटी एहि घर में तो तू राज करबा, राज। हम नहीं, हम अपना घर जाओ बाबू, अपना घर जाओ ना। बेटी कौन अपना घर तू जब ओने तो बेटी पढ़ाया धन होइ छै। बेटी के एक ने एक दिन शादी विवाह कऽ कऽ अपन सासुर जाइए पड़ै छै, जाइए पड़ै छै। ऐसे तो तोहर इएह दुनिया है, इएह संसार है। अब तू कोन अपना घर के बात करै छ, कोन अपना घर के? मालिक, मालिक आपके हाथ जोड़े छी। हम अपना बेटी के बहुत लाड प्यार से हम पोसलू पाललो। हमरा बेटी के दुख तकलीफ नहीं दे, दुख तकलीफ नहीं दे। अगर हमर बेटी कोनो गलतियों करते तो बच्चा समझ के माफ कर दे। झुमनाल बाबू चिंता नहीं करू, अहाँ निफिक्र भऽ कऽ जाउ। आब अहाँके बेटीके जिम्मेवारी हमरा ऊपर छै, कोई तरह के दिक्कत नहीं है। झुनालाल बाबू चला भाई, झूलालाल भाई चला चला। एगो बात कहै छी अहाँके। की कहै छी? लड़का तऽ हमरा पसन्द नहि यऽ। फिर ई बात कखनो नहि बाजू, कखनो नहि बाजू। अरे शुभ शुभ कऽ कऽ हमरा बेटी के आशीर्वाद दऽ के चलू एतऽ से। एहि दुआरे बजलहुँ हन, लड़काके कते उमर छै आ लड़कीके कते उमर यऽ से कहू। की करबै, की करबै झुनालाल बाबू? अरे एहन घर भर तऽ मिलनाइ मुश्किल छै ने हमरा। ओहो आइके युगमे अहाँ तऽ जानबे करै छी हम गरीब आदमी छी। से तऽ छै। कतबो रुपैआ खर्चा करबै तऽ एहन घर भर नहि मिल सकैया। घर तऽ बढ़िआँ यऽ, घगर पाटी यऽ, नहि यऽ से मगर लड़का मगर एजगर यऽ बहुते। हमर लड़का से कोनो लेना देना नहि, धन सम्पत्ति छै ने। हमर बेटी एहि धन सम्पत्ति पर बहुत राज करतै, बहुत खुश से रहतै। चलू अपना सब। जाउ बैसू, बैसू। मनसुखा, निकालू। मनसुखा जी मालिक। इधर आ। हिनका सबके बाहर लऽ जो आ 1-1 हजार रुपया तू दऽ दिहन। ठीक है ना? मालिक, दऽ देबै। आ हे, एकटा ब्लेंडर दारू के जे है बोतल लऽ के आ। ठीक है मालिक, अभी लोग आबै छी। जाओ। चलू अहाँ सब। अरे हमरा से लजाय किया छी अहाँ? आय अब तऽ अहाँके हम पति भेलहुँ और हमर अहाँ पत्नी, तऽ फेर एहिमे लाज करैके कोन बात छै? सुनू, इधर आउ। अरे खूब उघारू ने, उघारू ने खूब। लाज किया कऽ रहल छी? डर किया होइए? आब हम दोसर तेसर थोड़बे छी, अहाँके पति भेलहुँ, पति। अरे वाह, जेना बुझा रहल छै साक्षात आकाश से परी उतरि कऽ एलखिन हँ, साक्षात परी। बहुत सुन्दर छी अहाँ, बहुत सुन्दर। जतेक अहाँके तारीफ करी ओतेक कमे बुझा रहल छै, कमे बुझा रहल छै। आब नजदीक आउ, आउ ना। एना शरमेबै तऽ केना हेतै, कहू? हेतै मन सुखा गेल। हाँ हाँ, ला ले ले, एक नंबर छै ना? एक नंबर मार्क लेलो ये। मन कर। पहले मुंह तो बना ली हैं? अरे वाह, हैं? एक नंबर प्राण। कहाँ जाओ? कहाँ गेलहुँ? अरे हुस्न की मलिका, कहाँ हो तुम डार्लिंग? अरे कहाँ चली गई मुझको छोड़कर? उठो, आज सुहाग रात का दिन है, हैं? और ये बा बेड जो है पूरा खाली खाली छोड़कर कहाँ चली गई? नहीं, हम जाना सामने नहीं, हम जाना। हे भगवान, गोर लगे जे कहना हमें तो से निकल जा। हमरा नहीं रह के घर में, नहीं रह के हमरा कहना हम निकलो कहना। अरे कहाँ गई? अरे हुस्न की मालिका, अरे ये बेड सुना सुना है, अरे तुम कहाँ गई? सुहाग रात का दिन है, हम लोग मनाएंगे सुहाग रात। तोरा सामने तो हम कखनो नहीं आबो, नहीं आबो। बुझाता है कहीं छुप गई होगी, छुप गई होगी। अरे कहाँ गई हुस्न की मालिका? अरे आकाश की परी, ओ टेबुल के अंदर में घुस गई तुम। अरे डार्लिंग निकलो, क्या दिक्कत है, क्या परेशानी है? डरती का है वो, डरती का ही है? कहाँ गई? अरे लूगा, अरे भाग गई। अरे हुस्न की मालिका, अरे केवाड़ी खोलो। अरे हुस्न के मालिका, खोलो केवाड़ी। मालिक जा, मालकिन कतऽ गेलै मालिक? अरे मनसुखा, वही बात तो तुमको कहने कह रहे हैं कि वो लड़की भाग गई यहाँ से। की बात कहै छियै? हाँ। भाग जल्दी गेलै से राइफल निकालो, राइफल निकालो। चलू मालिक, जाओ, चलू, चलू। पीछा करते हैं। चलू। चलो। राम जी के इच्छा से झुनालाल भाई एगो बेटी छल, ओकरो बियाह कऽ कऽ आब फ्रीए भऽ गेलहुँ। बड़ा चिंता में छलहुँ कि एगो बेटी या कोना हैत बियाह, बेटी के नहीं हैत, गरीब आदमी छी, कतऽ से करब बेटी के बियाह। लेकिन देखियौ भगवान के महिमा आय, बड़ सुंदर बड़ बढ़िया तेहन घर में नहीं बेटी के विवाह भऽ गेल, से या बुझियौ हम फ्रीए भऽ गेलहुँ। आब तऽ अहाँ तऽ फ्री भऽ गेलहुँ चुनावल बाबू। हँ हँ। आब तऽ कोनो टेंशन नहि यऽ अहाँके। चलू, भगवान के अहाँ सब आशीर्वाद दियौ। चुनाव बाबू। मनसुखा बाबू की बहुत बड़ा जुलुम भऽ गेल चुनाव बाबू। बहुत बड़ा जुलुम भऽ गेलै? हँ। की जुलुम भऽ गेलै की यौ? भऽ गेलै जुलुम यौ? अहाँके बेटी ढोबा मालिक के तरफ से भागि गेलै। हमर बेटी ढोलवा मालिक के घर पर से भागि गेलै? हँ चुनाव बाबू। ई की बात बाजि रहल छी अहाँ? हम सत्य बाजि रहली हन। बाजि रहल छी? हँ, ओतऽ पर मालिक खोजि रहल हन और पूरा जगह हम खोजि के एलहुँ या की एतऽ पर आयल अहाँके बेटी? ना, हमरा ओतऽ तऽ नहि आयल हमर बेटी। ठीक छै, ठीक छै, यहाँ जाउ जाउ, हम खोजै छियै, पता ठीक लगबै यऽ, छै। हम जाइ छी, हम अहाँके सूचना दऽ देलहुँ। ठीक हम छै। आगे खोजि रहलियै हन। ठीक छै, आ यहाँ जाउ। जल्द जल्द खोजि के खबर करब। ठीक छै, जाउ जाउ। हे भगवान, हमर बेटी ढोरबा मालिक के ओतऽ से भागि गेलै। आँय? आखिर ओतऽ से भागलै तऽ हमर बेटी गेलै तऽ गेलै कतऽ?